जय मिथिला, हर हर महादेव। हम छी ललित नारायण झा और अपने सबके स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। एखन हमरा सब बाबा मुक्तेश्वर नाथ धाम अर्थात देवहार में छी और एठान काल्हि खनी 1.25 कोटि लिंगम अर्थात 1.25 करोड़ पार्थिव शिवलिंग के पूजन के आयोजन एठान छै और पूरा हर्षोल्लास जे छै से समाज में पसरल छै। चारू दिस एहिके जय जयकार, महादेवक जय जयकार, बाबाके यशगान जयगान भऽ रहल छनि और एहिके अंतिम जे तैयारी छै तकरा मूर्त रूप देबामे जे आचार्य जी छथि, जे जे एहि कार्यक्रमके सूत्रधार, जे सूत्रकर्ता छथि, सूत्रधार छथि मनोज जी, से ओहिके सङ्गे सङ्गे संतोष जी आओर समस्त ग्रामीण सब जे छै से ओ ओहिठाम छथि। सहयोगीके कवन कने कहबनि जे कने तैयारी तैयारी देखाबथि, जे जे चीज हमरा सब सौराठमे जेना देखने रहियै वएह पैटर्नपर ओकरे पुनरावृत्ति हमरा सब एहिठाम होइत देख रहल छी और अलग अलग जतेक गाँवके लोग एहिमे विधिवत जे छै से भाग लऽ रहल छथि पूजामे, सबके अलग अलग एकटा मंच बनाकऽ, मंडप बनाकऽ जे छै से देल गेलनि हेँ और प्रत्येक मंडपके एहिठाम देख सकै छियै जे सब तरहे सुसज्जित कऽ देल गेलै और एहिठाम एकटा हवन कुण्ड पूरा बहुत नीप पोति कऽ बड़ा दिव्यतम जे छै, बड़ा रमणीय बना देल गेल छै और सब गोटा एहिठाम तैयार छथि। बाबाके पूजा प्रारंभ के जे चरण छै ओ स्नेह स्नेह जे छै एहिठामसँ शुरू हेतै, कारण आब किछु कालके बाद माटि सननाइ और ओहिके बाद सब गोटा स्नान ध्यान कऽ कऽ महादेव बनेनाइ शुरू करतथि। आचार्य जी छथि डॉक्टर कुशेश्वर झा जी और हिनकासँ जानऽ चाहबनि जे सौराठमे जाहि तरहक आयोजन भेलै, एक सालके बाद जे छै से बाबा मुक्तेश्वर नाथ धाममे हमरा सब पुनरावृत्त कऽ रहल छी विश्व कल्याणार्थ यज्ञ, कोन रूपमे जे छै से एकरा देख रहल छियै? बहुत खुशीके बात अछि। एक तऽ सौराठमे सबसँ प्रथम पहिल बेर 1.25 करोड़ पार्थिव शिव पूजनके आयोजन कयल गेल छल, जे विश्वके प्रथम स्थान छल। एहि बेर पुनः ओकर नवीकरण कऽ के द्वितीय बेर जे अछि से 1.25 करोड़ पार्थिव शिव पूजन होइल जा रहल अछि। संयोगसँ अगिलो बेर एहि कार्यक्रमके आचार्यके हमरा पदभार भेटल छलए आओर अहू बेर ईसभ हमरा पदभार देलथि हँ। ई पार्थिव शिव पूजनके जतेक महत्व छै एतेक महत्व कोनो पूजनके नहि छै। खास कऽ के भगवान राम प्रतिदिन एक शिवलिंग पार्थिव शिव पूजा करै छलथि एकटा बनाकऽ, आओर सीताजी हुनका दै छलखिन हँ माटिक महादेव बनाके। आओर एहि मिथिलाञ्चलसँ सीताजी किछु मृत्तिका लऽ के गेल छलथि हँ, वनवासोमे छलथि हँ, तऽ ओहि पार्थिव शिव पूजन ओ कहियो नहि छोड़लथि, ओ करै छलथि हँ। देखैत हेबै जे कल द्वापरमे जहन कृष्णावतार भेल छलै हँ तऽ सबके प्रायः जानकारी हेतनि जे 16,108, 16,108 स्त्रीसँ भगवान कृष्ण विवाह केने छलथि हँ। हुनका 16,108 पत्नी छलखिन हँ। 8 पत्नी तऽ राजकन्या छलखिन हँ आओर 16,100 जे छलखिन हँ ओ भौमासुर नामके राक्षसके अधीनस्थ छलखिन हँ। ओ सबटा पार्थिव शिव पूजन जखन राम वनवासमे छलथि हँ, सीताके हरण भऽ गेल छलनि हँ आओर तकर बाद पुनः जहन राम सीताके त्याग केलखिन हँ, वाल्मीकि जीके आश्रम चल गेलखिन, तकर बाद जतेक ओ यज्ञ केने रहथिन, जतेक पार्थिव शिव पूजन केने छलखिन हँ, तऽ ओहि यज्ञके भीतरमे एकटा पत्नीके राखऽ पड़ै छै, तऽ पत्नीके स्थान परमे ओ स्वर्णके पत्नी रखै छलखिन हँ आओर वएह 16,100 छलखिन हँ। जहन सीता जमीनके भीतर प्रवेश केलखिन तखन ओ 16,100 जे हुनकर ओ पत्नी छलखिन स्वर्ण मुद्राके बनायल, स्वर्णके बनायल, ओ सब हुनका घेर लेलखिन रामके जे अहाँके पत्नीके भाव अछि तऽ हमरा सबके क्या त्याग करने छी, अहाँ किया हमरा सबके तिजोरीके भीतरमे बन्द कऽ के रखने छी, तऽ हमरा सबके पुनः ओ हमरा सङ्गे अहाँ विवाह करू, हमरा सङ्गे रहू। ओ कहने रहथिन जे कृष्णावतारमे हम करब आओर ओ वएह सबटा नारी जे छै से कृष्णावतारमे से भौमासुरके स्थानमे छलखिन हेँ, हुनका सङ्गे एके दिन ओ 16,100 रहथिन। तऽ ई पार्थिव शिव पूजन रोग, शोक, दुख आओर दरिद्रता जे छै तकरा ओ दूर कऽ दै छथिन। खास कऽ के हमसब देखै छियै जे जे कन्याके विवाह नहि होइत रहै छै ओहि कन्याके विवाहमे पार्थिव शिव पूजन कयल जाय आओर पार्थिव शिव पूजनके साथ महामृत्युंजय मन्त्रके जप कयल जाय, जकरामे विशेष बाधा छै। तऽ ओहि महामृत्युञ्जय मन्त्रमे दूटा मन्त्र छै, एकेटा मन्त्रमे तऽ आधा मन्त्रसँ तऽ लोक आरोग्यताके वास्ते जप करैए, आओर आधा मन्त्र छै जे अगर नारीके विवाहमे अगर कतहु बाधा छै, जेनाकि मन्त्र छै त्र्यम्बकम जजामहे सुगन्धिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्, ई छियै आरोग्यता दैके वास्ते। ओकर बादक जे मन्त्र छै ओहीमे ओहि आधे मन्त्र छै त्र्यम्बकम जजामहे सुगन्धिम पतिवेदनम उर्वारुकमिव बन्धनात् दितो मुक्षीयमामुतः, मने बाधा से बाधा अगर महान बाधा छै तऽ एहि मन्त्रके जपसँ से ओहि कन्याके विवाह शीघ्रसँ शीघ्र भऽ जाइ छै। तऽ अपना एहिठाम पार्थिव शिव पूजन आओर रुद्राभिषेक जे होइ छै, ओहि रुद्राभिषेकमे ई दुनूटा मन्त्रमे सन्निहित छै। एहि मन्त्रसँ जे अभिषेक कयल जाइ छै तऽ इहो कन्याके विवाह सेहो शीघ्र शीघ्र भऽ गेल। एहि सब प्रकारके नाना प्रकारके महत्व छै, आओर 1.25 करोड़के तऽ महत्वके कोनो सीमा नहि छै। बहुत बढ़िआँ कहलनि हेँ आचार्य महोदय। आओर एहि बातके कने जँ मिथिलासँ जोड़ि दी तऽ हमरा सब जँ अयाची डीह पर जाइ छी तऽ अयाची मिश्र सतत जे छै से पूजा करैत छलथि हेँ, आओर ई एखनो प्रमाणित छै जे ओ जगह जाहि जगह पर महादेवके राखल जाइ छलनि या जाहि जगह पर पूजा करै छलथि हेँ, तऽ अमूमन जे आसपासके लोक छथि जिनका पता छनि तऽ ओ अपना बच्चाके भट्ठा धरेबाक लेल ओहिठामसँ माटि अनैत छलथि हेँ। तऽ ई बात जे छै से एहि लोकमे छै। न मनोज भाइ छथि, कने मनोज भाइसँ सेहो कहबनि जे अपने आगाँ आबी, चूँकि एहन तरहक आयोजनके जे छै से सूत्रधार छथि। आओर हमरा सब कखनो काल बैसैत बैसैत हम जहन दुनू भैयारी बैसै छी तऽ हँसी मजाकमे कहै छी जे अहाँ जते पाप केने हैब तकर प्रायश्चित आ महादेव अहाँसँ जे छै से करा लेला, करा लेता नहि करा लेला। तऽ एक द्वितीय चरण छै। आओर की केना अनुभव रहलै एखन तक, चूँकि पूर्व संध्या पर छी, तैयारी अमूमन शुरू भऽ गेल छै, तऽ केना देख रहल छी? बहुत सुन्दर सौंसे ई अनुभव रहल। ई पिछला 4 महीनासँ, 4 महीना नहि 6 महीनासँ पूरा घुमि रहल छलहुँ हेँ, हर गाममे हर लोकसँ सम्पर्क करै छलहुँ हेँ आओर सबसँ नीक रिस्पॉन्स भेटल हँ। महादेवके नाम पर केओ रिस्पॉन्स थोड़बे गलत करता, सबसँ नीक रिस्पॉन्स आओर सबमे उत्साह। खास कऽ कऽ एहि बेल्टके जे पहिल अनुष्ठान 1.25 करोड़ महादेव पूजाके जे पहिल अनुष्ठान भेल रहए ताहिमे एहि बेल्टसँ लोक बहुत कम लोकके सहभागिता छलनि हेँ, बहुत कम गाँवके सहभागिता छलनि हेँ। ताहि लऽ कऽ एम्हुरका लोकके एकटा सेहो ई छलनि हेँ हमरा प्रति जे अहाँ ओहिमे हमरा अहाँ अहाँ नहि कहलहुँ, नहि तऽ हमहूँसब ओहिमे शामिल होइतहुँ। तऽ ई जे दोसर जे अनुष्ठान भऽ रहल छै ओहिमे ओहि सब गामके आमन्त्रित केलियनि हेँ, जे सब नहि आयल छलाह, जे आयल छलाह ओहो गाँवसँ आबि रहल छथि, आओर जे नहि आयल छलाह पुआरि एहि बेल्टसँ ओ सब गोटा आबि रहल छथि। आओर सबमे बहुत नीक उत्साह छनि, गजबके उत्साह छनि। सब गोटा आइ 3-4 दिनसँ हर गाँवसँ केओ ने केओ रिप्रेजेंटेटिव जरूर एतऽ पहुँचै छथि, ओ पूरा हर कार्यके जायजा लै छथि आओर एतऽ बड़ा प्रसन्न भऽ कऽ जाइ छथि। आओर सब काल्हिखन सब एतऽ सुबह 4 बजे पहुँच रहल छथि। बड़ा आश्चर्यक गप जे दूर दूरके गाँवसँ लोक एतऽ कहै छथि जे हम सुबह 4 बजे पहुँच जायब। हमरा एकटा पंडालसँ नहि हैत, किएक तऽ हमरा गाँवसँ 300 लोक एता, हमरा गाँवसँ 400 लोक एता, एहि तरहक संख्या एतऽ। तऽ खुद सोचि सकै छी जे कतेक उत्साहपूर्ण माहौल छै एतऽ। आओर एहि पूरा बेल्टमे ई नहि जे एही ठाँटा, ई पूरा आसपासके 20 किलोमीटरके रेंजमे पूरा एकटा एहन उत्साहपूर्ण माहौल छै। एतबे नहि, आइए फोन आयल छलै जे डरहरबा छै सुरसन्न, ओतऽसँ आ एकटा प्रिंसिपल साहब जे संस्कृत स्कूलके एहिना प्रधानाध्यापक छलाह, ओ फोन केने छलाह जे ओ अपन 3टा टीम लऽ कऽ आबि रहल छथि। तऽ सोचि सकै छी जे एकर बात एहिके प्रभाव कतेक दूर तक जा रहल छै। आओर ई द्वितीय अनुष्ठान छी 1.25 लाख पार्थिवलिंग पूजनके, अथी 1.25 करोड़ पार्थिवलिंग पूजनके ई द्वितीय अनुष्ठान छी। आओर ओ बाबा मुक्तेश्वर नाथके प्राङ्गणमे दबहारमे ई चीज भऽ रहल अछि। आओर ई बड़ा सौभाग्यके बात छै जे बाबा मुक्तिनाथ सबके मुक्त करै छथिन। एखने आचार्य हमर कहलथि हँ जे ई शोक दोख दुःख कोनो तरहक तमाम तमाम एहि तरहक चीजके दूर करै छथिन। आओर ओहिमे सबगोटा आबी, सबगोटा एहि उल्लासपूर्ण वातावरणमे ई सांस्कृतिक आयोजनमे, नहि कि धार्मिक, धार्मिकता तऽ हमरा परम्परामे अछि, महादेव पूजा हमरा परम्परामे अछि। आबि रहल छी उएह पर जे चूँकि बिना शिवके सबटा शव छै आओर शवो जे छै से शिवसँ फराक नहि छै, अर्थात शवोमे शिवे छथि, लेकिन चूँकि शक्ति प्रधान जगह छै आओर बिना शक्तिके जे छै से महादेवो अपूर्ण छथि, चाहे ओ हर होइत या हरि होइत, दुनू रूपमे जे छै से हुनका शक्तिके सङ्ग लऽ कऽ चलऽ पड़लनि हेँ। तऽ माधुवेश्वरसँ मुक्तेश्वर एलहुँ, तेसर कतऽ? हँ, तेसर एकर बाद जे तृतीय अनुष्ठान अछि ओ बाबा उग्रनाथके स्थान, जकरा उगना महादेव हम अहाँ कहै छी। तेसर अनुष्ठान एहिना ओतऽ रहत। ई एकटा हमरा सभक भाषामे ब्रेकिंग न्यूज अइ। ई ब्रेकिंग निकलि कऽ आयल हँ। संतोष भाई छथि, लगातार समाज सेवाके क्षेत्रमे बहुत उत्कृष्ट काज कऽ रहल छथि। केहन लगैत अछि जहन एहन एहन अनुष्ठानमे जाइ छी, ओहि यज्ञ रूपी जे ओ कुण्ड छै, हवन कुण्ड छै, ताहिमे अपन जे आर्थिक, मानसिक, शारीरिक जे साकल्य दऽ सकै छियै तकरा देबामे केहन अनुभूति होइए? बहुत बढ़िआँ, हमरा ईसब बहुत शक्ति भेटैए आओर भगवान शिवके कृपा जेकि हुनके दुआरे हम एतेक आगू बढ़लहुँ। बहुत हम जीरोसँ अपन जिन्दगी शुरुआत केने छी आओर विश्वके कल्याणके लेल हम पिछलो बार पिछलो साल भेल रहै तऽ सौराठमे उपस्थित रहौँ। सब किछु लऽ कऽ जे भगवान हमरा देने छथि ओतहो हम उपस्थित छी आओर हम कहबनि विश्व कल्याणके लेल एकटा इएह मार्ग छै जेकि सबके भगवान शिव कल्याण करथिन आओर बहुत नीक लागि रहल यऽ हमरा। बहुत बढ़िआँ लागि रहल। तऽ मतलब आगो जे एहि तरहक आयोजन होइत रहतै ताहिमे अहाँके सहभागिता रहत? जी हाँ, जरूर जरूर रहतै। कतहु भी हेतै कार्यक्रम, मना हम हरेकमे पार्टिसिपेशन हमर जतऽ भी पहुँच रहैए, जँ केओ कॉल करै छथि मधुबनी जिलाके कोनो भी कोनामे कोनो भी कार्यक्रममे हम उपस्थित रहै छी। जतेक भगवानके कृपासँ जे श्रद्धासँ हमरासँ होइए ओ हम जरूर करै छियनि, तन मन धन लऽ कऽ रहै छियनि। आओर आगू मनोज जी जतऽ भी कतहु करता, पिछलो साल हम साथ छलियनि, अहू साल साथ छियनि, अगिलो साल करता, समर्थ भगवान रहतनि तऽ हम जरूर हिनका बिल्कुल आगू तक जे भी हेतै तन मन धनसँ साथ रहबनि। भगवती महादेव अहाँके अहिना पुष्पित पल्लवित करैत रहथि आओर अहाँ अहिना जे छै अहाँ अहिना समाज सेवा करैत रही। सबसँ बात कऽ ली आ जँ स्थानीय ग्रामीणसँ अगर बात नहि करी जे जहियासँ ध्वजारोहण भेलै ताहिसँ एक एक दिन केहन तरहक उत्सव छलै, केहन उत्साह छलै, तकरा जे छै से हम कने वर्णन जे छै से एहि चीजके सुनऽ चाहब जे केना केना जे छै से ईसब दैनानुदिन ई घटना घटित भेलै, मतलब एक एक दिन केना बितलै। प्रथम मीटिंग जे भेल ताहि दिन कने किछु बुझायल एहन सन, हँ, लेकिन तकरा बादसँ जे लोक सबके एकटा उमङ्ग उत्साह देखलियनि, एकरा की कहू, शब्दमे केना वर्णन करू। ओ जे दृश्य देखलियै तऽ मोनमे एकटा एहन भेल जे वाह, आइ बाबा मुक्तेश्वरनाथ हमरा सबके सामनेमे ठाढ़ छथि आ एकटा एहन शक्ति देलनि ओ, हँ, अदृश्य शक्ति जे हर पल हर घड़ी हर क्षण बुझाइए कि जेना हम एकदम फ्रेश छी, ताजा छी। आर की कहू एहि विषयमे, बेसी बात जे कहब मुँहसँ ओ कमे पड़त। तऽ बालो हम जगदानंद वाला ई जगह छै और एहिमे स्थानीय अध्यक्ष जी कने कम कने एम्हर आबी। की केना आयोजन, चूँकि स्थानीय स्तर पर चूँकि मनोज जी झंडा तऽ गाड़ि देलखिन, लेकिन जमीन पर चीजके प्रस्फुटित केनाइ और एहन तरहक आयोजन जकर स्वरूप बड़ा विराट होइ, दू चारिटा बर्तन खड़बड़ाइ छै एहिठाम नहि खड़बड़ायल हेतै तकरो कोनो जे छै से केओ गोटा कहि देता तऽ हम नहि मानबै, तऽ ओ सभके सङ्ग लऽ कऽ चलैत जे छै से केहन अनुभूति रहलै? बहुत नीक लागल। शुरू शुरूमे तऽ बुझायल जे महादेवके अकृपा छनि हमरापर, लेकिन आब बुझा रहल अइ जे हमरा एहि पृथ्वीपर जन्म लेनाइ सार्थक भऽ गेल, किएक तऽ हम परिकल्पनो नहि कहियो केने छलहुँ हेँ जे हम एहि एतेक पैघ कार्यक्रमके अगुवाइ करब आर तकर पूर्ण पूरा श्रेय आदरणीय मनोज बाबूके जा रहल छनि, किएक तऽ हम तऽ 31 लाखसँ शुरू केने रहियै आओर एकरा विशाल रूप दैके पाछू हिनके हाथ छनि आओर हरदम ई हमरा सपोर्टमे जेना अर्जुनके सङ्गे कृष्ण मदद करैत रहलखिन हेँ तहिना हरदम ई हमरा मार्गदर्शन करैत रहला हँ। आओर आब बुझा रहल अछि जे ई जे मुक्तेश्वर नाथ धाम छै से ऐतिहासिक धाम छै आओर एकटा नया इतिहास आओर बनाकऽ ई संसार भरिमे अपन कीर्तिमान स्थापित करऽ जा रहल छै। आओर सङ्गहि एकटा विशेष प्रसन्नताके बात ई अछि जे वर्षोंसँ सैकड़ों वर्षसँ कि हजारो वर्षसँ परशुराम जी एहिठाम तपस्या केने छलाह, ओ जगह सुति रहल छलैए, ओहो जगहके जागृत भेलैए आओर ओहूठाम महामृत्युंजय 1.25 लाख महामृत्युंजय जप हेतै आओर ओहो जगहपर जँ बाबा मुक्तेश्वरके कृपा बनल रहतनि तऽ भव्य मन्दिरके निर्माण करैमे लागल लगबै हमसब। बस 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 मनोज जी के डोरी पकड़ने रहू, अहूँके कल्याण जे छै से बाबा संगे। तऽ कुल मिला कऽ जे छै से देख सकै छियै जे शिव भक्त लोकनि छथि हुनकामे कतेक उत्साह छनि आओर जो आसपासके क्षेत्रके रहनिहार छी तऽ अहूँ सब आउ आओर ई जे उत्सव छै एहि उत्सवके अपने सब जँ प्रत्यक्षदर्शी बनब तऽ एहिसँ पैघ नीक कोनो बात भऽ नहि सकै छै, या फेर जँ प्रत्यक्ष नहि भऽ पबी तऽ हमरा सब सन जे लोक छथि, जे सञ्चारकर्मी छथि, तिनका सबके मादे या सञ्चारकर्मके तमाम जे अलग अलग विधा छै ओहिके मादे सेहो जे छै से वर्चुअली मानसिक जे छै से अपन उपस्थिति एहिठाम दियौ आ जे केओ गोटा आबिकऽ एहिठाम ओहि यज्ञके धुआँ लगायब कमसँ कम हमरा लगैए हुनकर जे फेफड़ा तेफड़ा जे किछु जाम हेतै से ठीक ठाक भऽ जेतै। भेटै छी फेर काल्हि खनी बृहत जे छै से एहिठुनका अनुष्ठानके लऽ कऽ, ताधरिके लेल हर हर बम बम। चलो। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।